हेलो फ्रेंड नमस्कार। हम गीत के नजदीक अहाँ सबके स्वागत कर छी यूट्यूब चैनल पर। और एक दिन फिर से अहाँ सबके बीच हम लोग आबि गेल छी मैथिली में सॉन्ग, बहुत अच्छा सॉन्ग अछि और सैड सॉन्ग अछि, इमोशनल सॉन्ग अछि, एकदम जे चाही सैड सॉन्ग ओहि तरह गीत लऽ कऽ आबि गेल छी मैथिली में। बहुत अच्छा गीत अछि और बहुत नीक छै जे कि अहाँ सब सुनब तऽ जरूर हमरा आशा अछि जे नीक लागत। और एकर म्यूजिक जे अछि अहाँ सबके बता दी कि जे पोस्टर अहाँ सबके देखाई देत और डिस्क्रिप्शन के अंदर हम लिंक भी हम डालि देब, ओहि जगह से अहाँ सब देख सकै छी। और सुनू गीत एहि प्रकार के अछि। देखिए आपका ये फर्स्ट जो है इस तरह का है। जिंदगी के केहला छौरी तू तो बर्बादी गे, जिंदगी के केहला छौरी तू तो बर्बादी गे, हमरा से वादा दोसर संगे शादी गे, हमरा से वादा दोसर संगे शादी गे। गम के तू हाथ धरेला रहल आजादी गे, गम के तू हाथ धरेला रहल आजादी गे, हमरा से वादा दोसर संगे शादी गे, हमरा से वादा दोसर संगे शादी गे। चलू पूरा आशा उम्मीद अछि जे गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत और जरूर नीक लागत, कियाकि हमरो बहुत नीक लागै छै गीत, एकदम मस्त गीत छै, एकदम जे दिलसँ जे भीतरसँ जे सैड सॉन्ग इमोशनल सॉन्ग गाबैवला होइ छै ओही तरहके गीत हम ई अछि। और केओके चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी गीतके और अहाँ सब जरूर एहि गीतके गाउ, बहुत नीक गीत छै। और कोनो भी तरहके गीत लिखाबैके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी और हमर नंबर अहाँ सबके ऊपरमे देखा जाइत हैत। और नेक्स्ट वीडियोके लेल अहाँ सब तैयार रहू, तत्कालके लेल बाय।